बियाह में भोज खाय ला आयल है सब गोरा। तऽ दुल्हन के सवारी भऽ गेल है। आज मेरी यार की शादी। चलि एली गाइस मंदिर में, दुल्हन तैयार देखो। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ काल्हि के ब्लॉग में अहाँ सब देखलियै कि अंशा के बियाह छलै, तऽ आइ शादी के दिन है गाइस। मेहंदी लगा लेने छी हम सब, देखेबे केलियै। तऽ देखियौ बियाह में भोज खाय ला आयल है सब गोरा, सब गोरा बियाह में भोज खाय ला आयल है। देखियौ एतऽ मेकअप भऽ रहल है, आब अंशा के मेकअप शुरू भऽ गेल। और बाहर में बहुत जाड़ है, बहुते ठंडा है, धुनी पर धुनी लागल है। पता नहीं आब बियाह कैंसिल कर दो कि केना। अरे नहीं करबै गाइस, नहीं करबै। बॉस तऽ को भागि जेतै, ओना नहि कहियौ। आब मेकअप कर, मेकअप भऽ रहल है, देखियौ। हाँ, एकर मुँह देखा दे, देखियौ। हाँ, भूत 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 है गाइस, भूत। शादी के दिन भूते तऽ रहे है। देखियौ ई भेलै beautician, beauticians, 3 beauticians, 3 makeup artist. केना बुझाइ है आब कहू मन केहन करैया? ठंड लगैया। गदेला लाग दियो। तिम्रो केस लान न तर जान तिमी दिदीलाई भन बाँधिदिन्छ राम्ररी। देखियौ रसीली चलि आयल है। सीखी जी। सीखै छी गे? एक दिन में तू सीख लेबी? सब बर्थडे पार्टी में आइले कहाँ दिन ओकर न लड़का पचे न लड़की पचे, बोलम बर्थडे पार्टी में आइले। ए बर्थडे कते लाल भऽ गेल अहाँके दुनू साइड अथी। दुल्हन तैयार देखो भऽ रहल है, पैरंगा लगा रहल है, हेयर भऽ रहल है, हेयर। गाइस हम सब तैयार भऽ गेल छी, आब निकलऽ लगल छी। गाइस हमर आइनो अहाँ सबके हमर हेयर स्टाइल नहि नीक लागल होतै, नया हेयर स्टाइल है ताहि दुआरे। त्यसलाई एहिमे दुनूमे दुनू बात बराबर है, संगे जेतै गाड़ी नहि कोनो बात, चल। गाइस तऽ दुल्हन के सवारी भऽ गेल है, देखियौ इएह है दुल्हन। तऽ अखन हम सब निकलि गेल छी मंदिर के तरफ शादी के लेल। दुल्हो अगाड़ी है, दुल्हा के गाड़ी वहाँ अगाड़ी है, दुल्हन के गाड़ी अत्ता है। आब निकले वाला छी, ओतऽ जाके ताहिके बाद अहाँ सबके पूरा शादी के ब्लॉग अहाँ सबके देखायब। अहाँ सब बस फॉलो करू और बेसी से बेसी आशीर्वाद दियौ। और केहन लगे अंशा सेहो कहू। ससुरा में सखी बड़ी याद आवे। ओके गाइस, तऽ देख सकै छी दीवा सुति रहलै। बियाह साथे साथे बच्चोके सम्हारऽ पड़ी हमरा। तऽ चलू अहाँ सबके दुल्हाके दर्शन करबै छी। ओना अहाँ सबके पता चलि गेल है, हमरा पता है, तैयो चलू दुल्हाके दर्शन करबै छी। ओहो हेलो दुल्हा राजा, दुल्हा राजा अभी अंदरे रहू अहाँ। अथी अनिशा सब कतऽ है? अनिशा अंदर है गाड़ी में। तऽ आब सीधा तैयार करते, बस स्टार्ट करते ने। ए शशि, भूख लागल है से? ये चश्मा तऽ अहाँके हम लेबे करबै। आज मेरी यार की शादी। चलि एली गाइस मंदिर में, आब अंदर जा रहे। दीदी का पल्लू बना। तो साथी सब अतः लडुआ और अंशा के बियाह शुरू भऽ गेल है। और एतऽ पीपी के देख सकै छी फोटो वीडियो सब खींच रहल है। अहाँ सब शौक तऽ भऽ गेल हेबै कि लडुआ के अंशा के बियाह है, लेकिन असलीमे हइ। ओहिके बादमे हम डिफिनेशन देब। तऽ चलू गाइज, बियाह शुरू भऽ गेल हइ आओर अंशा एलै घूँघट ओढ़ि कऽ, कैलाकि बहुत भीड़ छलै बहुत। हमसब सोचिके गेल छली कि ओते भीड़ नहि करबै, मतलब चुपे चापे कऽ कऽ फेर चलि अयबै, ताहिके बाद बड़का रिसेप्शन रखबै तऽ सबके बजेबै, सबके जानकारी देबै। लेकिन एतऽ एते भीड़ भऽ गेल कि मतलब हम अहाँके सस्पेंसमे राखली कि ककरा जरे बियाह होइ हइ, ककर बियाह होइ हइ, लेकिन ओ काल्हि तक लए आउट भऽ गेल छलै। तऽ कोनो बात नहि, दर्शक सब आउट केलकै, दर्शकेके हमसब पब्लिकेके छी, पब्लिक फिगर छी, तऽ कोनो बात नहि। तऽ एतऽ बियाह भऽ रहल अइ अंशाके आओर लडुआके। हमसब बहुत खुश छी कि हमरा सबके दोस्तके शादी भऽ रहल अइ। दोस्त मतलब अहाँ सबके लडुआ हमरा सबके दोस्त हइ, तऽ दोस्तके शादी भऽ रहल अइ। आओर अंकलके शादीमे दीवाके देखियौ कते झूमि रहल अइ, कते खुशी हइ गाइस, देखियौ। दीवा एता एता। यहाँ क्या हो रहा है? गीत गयू ना एकटा गीत। हाँ दीदी, सुबह हो यहाँ तऽ गाबऽ, बियाहमे तऽ गाबि दियौ ने। ए ना ताली बजाओ। ठुलो माला। ओए दीपक, ओए वीडियो दीपक, दीपक जा। दू कोई के जिंदगी के बर्बाद करै छियै तऽ खुशी खुशी अपना सबके पाप लिखब। शिवरा है, शिवरा गरी। खाली वही बात जाके था। ओना गाय जतऽ सब गोराके लगै छलै कि ई शूटिंग भऽ रहल है, कैलाकि कैमरो छलै ने ओतऽ, लेकिन कते गोरा कहै छलै कि ई रियल है, साँचोके है, अपनेमे बात करै छलै सब गाय, सब कन्फ्यूज छलै। विश्ववेदाः अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहदस्वामरुतः कृष्णीमा जगमयः अग्निजिह्वामनवः सुचक्षुषो विश्वो नो देवा अभिषागमन्ति भद्रं कर्णे शृणुयाम देवा तपाईँको पनि छ? सन्ति देवा यत्र नश्चक्राव शान्ति क्षमा शान्ति देवी यतो यतः समीहते ततो नो अभ्यं कुरु सम्नाभ्यो सुतान्तिरभवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः। साथी सब उम्हर बियाह होइ छलै और अतऽ अंदर देखियो दीभा के भुलाबऽ के लागी मोबाइल देखाबऽ पड़ै छलै मजबूरीमे, कैलाकि ओ बाहर भागै छलै और ओकरा के देखतै, सब बियाहमे लागल छलै, कतौ हरा नहि जाय, ताहि दुआरे मोबाइल देखा कऽ ओकरा भुलबै छलै हमर दीदी। ओके गाइस, तऽ देख सकै छी पंडित जी सेहो कलकतिया वाली के फैन छलै, लडुआ के फैन छलै, तऽ बियाह के बाद पंडित जी अपने फोटो खींचऽ लगलै। तऽ साथ ही सब शुभ विवाह सम्पन्न भेलै लडुआ और अंशा के, बहुत खुशी के बात है। सब गोरा आशीर्वाद दियौ और केहन लागल ब्लॉग, मैरिज ब्लॉग लडुआ के अंशा के, से हमरा कमेंट में कहब, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और ऐसा अगाड़ी के विधि देखे के लागी अगाड़ी के ब्लॉग देखब। बाय। साथे साथे सब गोरा शेयर सेहो करब।